बिहुसैत अवध किशोर बदला। आब रामचंद्र जी सीता के समझा रहल छथिन। बिहुसैत अवध किशोर बदला, हे प्रिय चिंता कथी के, भय की हैत हमरा जखन वसुधे समस्त कुटुम्ब थी। दुख अछि पिताजी घोर चिंता में पड़ल छथि राति सँ, हा अन्न जल धरिके शपथ लयके अड़ल छथि राति सँ। संवाद सुनते हम जखन गेलहुँ पिताक निवास पर, हुनकर दशा अवलोकि धैर्यक बान्ह खंडित अछि हमर। कतबो बुझाओल हम तदपि नृप राम राम करै छला, हा राम हा रघुनाथ कहि भरि पाँज के पकड़ै छला। जैखन विदा मंगबाक हम उठिकय प्रयास करै छलहुँ, दाँती लगैत खसै छला, भरि पाँज के पकड़ै छलहुँ। आज्ञा प्रदानक हेतु हम रहि रहि प्रयास करै छलहुँ, हुनका बुझयबाक हेतु हुनकर चरण कमल धरै छलहुँ। हा राम कहि तत्काल मूर्छित भय अचेत खसै छला, मुरझल मुखाकृति आँखि पथरल श्वास विकृत लै छला। घंटौ प्रयास करै छलहुँ, धैर्यक प्रमाण धरै छलहुँ, पूर्वक तपस्वी गणक दृष्टान्तक प्रयोग करै छलहुँ। सुनितहि हमर विनती पिता दाँती लगैत खसै छला। मूर्छाक बादो किछु कहाँ प्रत्युत्तरो धरि दै छला। युगनयनसँ नोरक झड़ी मेघक जकाँ बरिसैत छल। चैतन्य मूर्छा उभय केर रहि-रहि प्रसंग चलैत छल। रहि-रहि ओ साँस खींचै छला। छटपट करैत कँपै छला। मुँहसँ बराबरि राम हम। रहि-रहि ओ साँस खींचै छला। छटपट करैत कँपै छला। मुँहसँ बराबरि नाम हमरे राम कहि-कहि लै छला। हे राम! ई शब्दो परम कठिनाइसँ निकलैत छल। अत्यन्त निर्बल, खिन्न, निष्प्रभ हुनक कान्ति लगैत छल। आयब कठिन छल मृत्युशय्या आयब कठिन छल मृत्युशय्या पर उपेक्षा कय हुनक। सतमाय केकई छथि दहिन, निश्चय बुझू हमरा सभक। कहलनि अहाँ की व्यर्थ हिनकर तालमे घुरि आयल छी? छै। राम राम कहि कऽ मूर्छित भऽ जाइ छै। राम मनयबाक प्रयास करै छै, मुदा केकई कहै छै जे आबय कठिन छल मृत्युशय्या पर उपेक्षा कय हुनक। सतमाय केकई छथि दहिन, निश्चय बुझू हमरा सभक। कहलनि के कहलनि? केकई। की कहलनि? कहलनि अहाँ की व्यर्थ हिनकर तालमे घुरि आयल छी? होइछ अबेर निरर्थ के हिनका निकट घुसि आयल छी। जाउ ने, किया एहिठाम हुनका निकट घुसि आयल छी? अबेर होइए अहाँ सबके वनगमन करऽमे, जंगल जायमे अबेर होइए, जाउ। यावत रहब रघुबर अहाँ, ई ताल हैबे टा करत। केकई कहै छथिन रामके, जे सीताके सुनबै छथिन रामजी, जे यावत रहब रघुबर अहाँ, ई ताल हैबे टा करत। हमरो प्रपंचक ज्ञान अछि, मरहू दियौ जे केओ मरत। प्रपंचके ज्ञान हमरा अइ, मरऽ दियौ जे मरऽवला छै से, मुदा अहाँ वनगमन करू, हमर पुत्र भरत राजा बनत। मूर्छित पिताके छोड़ि कऽ चुपचाप हम चलि आयल छी। हुनकर दशा पर हे प्रिय, हम विह्वल छी, घबरायल छी। बचबो कठिन अछि हुनक। हुनकर दशा देखल अछि जेना, हे प्रियतमे, जायब अहूँ, ई बात बजितहुँ छी कोना? आब राम मना रहल छथिन जे हमर पिता जे अन्तिम साँस लऽ रहल छथि, मरबाक ओछाओन पर छथि, हमरा तऽ वनवास भेटल अछि, अहाँ कहै छी हमहूँ जायब, से कोना जेबै? हमर पिता तऽ मरऽके अवस्थामे अछि, हुनकर सेवा के करतै? सुनियौ, बचबो कठिन अछि हुनक, हुनकर दशा देखल अछि जेना, हे प्रियतमे, जायब अहूँ, ई बात बजितहुँ छी कोना? जायब हमर संगहि अहूँ से हयत अनुचित सर्वथा। अनुभव करत सब केओ तखन वनगमन पर द्विगुणित व्यथा। हे हमर जीवन संगिनी, ई सब विचारक बात अछि। अतएव समस्त समाज पर निश्चय परम आघात अछि। सुनबे कयल छी सुनबे कयल हा छथि पिताजी मृत्युशय्या पर पड़ल। सतमाय केकई छथि अपन मंतव्य पर निर्भय अड़ल। हमरो वचन पालन करब आवश्यके अछि सर्वथा। प्रणभंग मृत्यु समान अछि सत्यानुरागिनी गण यथा। हे सभक मन मंदिरक मणि विह्वल बीतल अछि हमर मन। हे सभक मन मंदिरक मणि विह्वल बीतल अछि हमर मन। रहि रहि करेज कपैत अछि हुनकर दुखक उद्वेग उद्वेग पर। क्षण क्षण पिता क्षण क्षण पिताक विलाप मोन पड़ै अछि दुख दैत अछि। व्याकुल पिताक असह्य कष्टक ध्यान मन हरि लैत अछि। अछि खेद हमही माय बापक दुखक कारण छी बनल। की अछि हमर दुर्भाग्य सम्प्रति पूर्व मे की भाग्य छल। जननी हमर व्याकुल जखन हाँ पुत्र पुत्र पुकारती। कनेक एहिमे कतेक विलक्षण उपमाके प्रयोग छै, कनेक ध्यान देबै। ओ कौशल्याके प्रसङ्गमे कहि रहल छथिन जे जननी हमर व्याकुल जखन हाँ पुत्र पुत्र पुकारती, बाछा बिना गायक समान सुबोध भय हुंकारती। बाछा बिना गायक समान, जेना गायके बच्चा कतहु हरा जाइ छै आ ओ कनैत रहै छै तऽ मुरझल मुखाकृति वेदनामय राति दिन करुणा भरल बिलखैत रहती माय हमरा ध्यानमे प्रतिपल पड़ल। सुनती जखन जननी हमर बेटा पुतोहुक वनगमन, निश्चय कहै छी हैत ई दारुण व्यथा प्राणांत सन। कुहकैत रहती राति दिन स्वातिक बिनु चातक जकाँ। कतेक सुन्दर उपमा छै जे कुहकैत रहती राति दिन स्वातिक बिनु चातक जकाँ, बरसत नयन जलधर सतत हैतन व्यथा पात घातकी जकाँ। कौखन सुखायत नोर की हमरा बिना हुनकर कहू। सीता के मना रहल छथिन जे कौखन सुखायत नोर की हमरा बिना हुनकर कहू, मरि जायत सुधु आ माय दुखसँ हे प्रिय घर पर रहू। अहाँ हमरा मायोके बचेबाक वास्ते अहाँ घर पर रहू। संतोष दैत रहब अहाँ हुनकर हमर उद्वेग पर, जीवे जीवो करत की ओ अभागली पुत्र पुत्र वधुक बेगर। पुत्रक बिछोड़, प्रजाक संकट, पतिक निर्मम कष्ट पर की रहि सकै अछि प्राण हिनकर, वन चलब यदि त्यागि घर। हिनका हमर संस्थान पर हाँ और क्यो अछिए कहाँ, हमरा अभावक पूर्ति करबा योग्य केवल छी अहाँ। हम जखन चलि जायब तऽ अहीं छी जे हमर अभावके पूर्ति कऽ सकै छी, तेँ सीता अहाँ घर पर नहि जाउ, मने अहाँ वन नहि जाउ। हम जा रहल छी वन अहूँ संगहि करब यात्रा तकर, निश्चय कहै छी हे प्रिय फल हैत परम अनिष्ट कर। हमरा अहाँक बिना हिनकर अवलंबन दोसर के रहत, अपना जकाँ हितकर कथा दिन राति दोसर के कहत। ओहि समय के सोचू प्रिय की दुर्दशा हैतन हिनक, सेहो कनिक दिन नहि हमर वनवास 14 वर्ष तक। हम जा रहल छी आब केवल आस छी हिनकर अहीं, हम जा रहल छी आब केवल आस छी हिनकर अहीं, लागत कलंक समाज में जे अम्ब मरि जायती कहीं। हम जा रहल छी आब केवल आस छी इनकर अहीं, लागत कलंक समाज में जँ अम्ब मरि जायती कहीं। दुनू गोटे जायब तखन होयत अहित अनुमान अछि, माता पिता परिजन समाजक लेल मृत्यु समान अछि। हे विमल बुद्धि प्रदायिनी, हे विमल बुद्धि प्रदायिनी रिपुहन भरत रहितछ रहितछ नगर, भरत सेहो नगरमे नहि छथि। हे विमल बुद्धि प्रदायिनी रिपुहन भरत रहितथि नगर, दुर्ग सत्य अछि करितहुँ समर्थन हम अहाँक सुझाव पर। तहन अहाँके हम यदि भरत रहितथि, यदि भरत रहितथि तऽ अहाँके हम वन जयबाक आज्ञा दितहुँ। सब योग्य छथि, सब कह सकै छथि प्रिय भरत परिवारमे। प्रिय बंधु भरत समान केओ अछिए कहाँ संसारमे। रहितथि भरत घर पर तखन चिंता कथिक छल घर परक। कहितहुँ अहूँ संगहि चलू की छल प्रयोजन हठ करक। हे प्रियतमे हुनका बिना व्याकुल बुझाइछ मन हमर, पल युग समान लगैत अछि हे देवी हुनकर ध्यान पर। ककरा भरोसे जाउ वन, ककरा भरोसे जाउ वन माता पिता के की देख, ककरा भरोसे जाउ वन माता पिता के देखत। किनकर सहारा पर रहत सब क्यों समाजक पूर्ववत। लक्ष्मणके चरित्र कतेक बारीकीसँ रमाकान्त झाजी जे चित्रण करै छथिन। शत्रुघ्न सेहो छथि कहाँ, ओहो हुनक संगे गेला। यद्यपि लखन छथि किन्तु ओ व्यवहार पटु कहिया भेला। छथियो परम चंचल सतत झगड़े उठौता राति दिन। लक्ष्मण के चरित्र कहि रहल छथिन जे यद्यपि लखन छथि किन्तु ओ व्यवहार पटु कहिया भेला। छथियो परम चंचल सतत झगड़े उठौता राति दिन। हिनकर रहब अछियो कठिन के राखि सकैछ हमर बिन। हिनका पिता माता प्रजा पत्नी केओ की छनि अपन, बस एकटा हमही भेटैत छियनि हिनका हमर सन। हमरे निकट खैता खेलैता और सुतता बैसता, संगहि हमर दिन राति रहता छनि कि हिनका पता। लक्ष्मण के प्रश्न कहि रहल छथिन सम्बन्धियो हमही अहीं, केवल हिनक छी हिनक सन। हमही अहीं हिनकर विचारे हिनक छी परिजन स्वजन। भय अछि जखन सुनताह लखन विस्तार पूर्वक ई कथा, चंचल स्वभावक व्यक्ति छथि चिंता होइत अछि सर्वथा। कोनो प्रकारक दुखद अप्रिय लखनसँ घटना घटल, सब केओ कहत रामक लखन केर संग गुप्त विचार छल। जे हैत हमरा लेल परम अशोभनीय कथा जकाँ, अथवा गरीबक मानहानि समान घोर व्यथा जकाँ। सब केओ जनै अछि लखन रामक हृदयसँ प्रिय पात्र छथि। सब केओ जनै अछि लखन रामक हृदयसँ प्रिय पात्र छथि। संसारमे रामक लखन सन लक्ष्मणे एकमात्र छथि। रहता लखन घर पर तखन गृह कलह हैबे टा करत। हिनकर भयंकर क्रोधमे के कहि सकय के के पड़त। के के मरत के के जरत के के परायक पथ पड़त। निश्चय कहै छी फेर हमरा दौड़ि के आबय पड़त। हिनकर रहब थिक नीक नहि, कहबो असंभव अछि हिनक। हिनकर रहब थिक नीक नहि, रहबो असंभव अछि हिनक। चुपचाप बैसल छथि हमर वनगमन कालक खबरि तक। सुनतहि खबरि हठयोग देखब वन चलक प्रस्ताव पर। कंता कलपता गिड़गिड़ैता हे प्रिय लक्ष्मण हमर। कतबो बुझायब हम अहाँ हठ पर अडिग रहता लखन। कानब अहूँ हुनकर दशा पर हैत सभक मन विमन। रामक लखन रहता घर पर ई असंभव बात अछि। रामक लखन रहता घर पर ई असंभव बात अछि। हमरो कोनादन मन करै अछि हृदय पर आघात अछि। हमरो असंभव अछि रहब हे प्रियतमे हुनका बगैर। रामोचंद्र जी कहै छथिन जे हमरो संभव अछि रहब हे प्रियतमे हुनका बगैर। निश्चय कहै छी जीवनक आधार छथि लक्ष्मण हमर। तैयो प्रयास रहत हमर लक्ष्मण रहत घर पर तकर। धैर्यक सहारा लेब हम परिजन पर कर्तव्य पर। माता पिता नर नारी परिजन सकल चिंताग्रस्त छथि। सब अपन अनकर दुखक कारण त्रस्त छथि ओ व्यस्त छथि। जननी जनक परिजन प्रजा पुरजन सभक अछि दुर्दशा। छथि कर्मचारी गण त्रसित अछि दास दासी परवशा। राजा प्रजाक अहाँ बिना अवलम्ब दोसर के रहत। राजा प्रजाक अहाँ बिना अवलम्ब दोसर के रहत। दुनू गोटे जायब तखन सब लोक हमरा की कहत। स्वार्थी घमंडी हठी आदिक सब कहत हमरा जखन। हे प्रियतमे सोचू अहूँ केँ नीक की लागत तखन। एहि घोर संकट कालमे ई सब विचारक बात थिक। ज्ञानी स्वयं छी हे अहाँ, हम की कहब एहिसँ अधिक। साग्रह हमर अनुरोध अछि, दुखिया सभक संकट हरू। हम कहि रहल छी हित कथा, तकरा प्रिय स्वीकृत।